ई करै छै अखनी वीरेंद्र मेहता जी। तहिना हमर साथमे अखनी जे छै से अखनी धीरज ब्लॉग्स ई जे छै से अहाँके यूट्यूब चैनल पर सम्पूर्ण दर्शक भगवान सबके स्वागत संग अभिवादन कऽ रहल छी। आओर अखन हमसब जे छै से शूटिंग स्पॉट के छाँवमे एकटा जे कॉमेडीमे रोल करैया दादी आओर दादा, तऽ हुनकर घर पर छी हमसब। आओर आइ जे छै से किछु विशेषमे छै, दादीके तरफसँ माछ आयल छै, कॉमन माछ, तऽ से छै। आओर हमर आंटी, हमर माता रानी जे गाय घाट वाली छथि, आओर हुनकर साउस साउस पुतोह देखियौ एकठिन केहन बैठल छै। माता रानी कनि एना दृश्य देखाबू तऽ एक बेर अपन माता रानी। तहिना हमर माता रानी छै, एक बेर सम्पूर्ण दर्शक भगवान के नमस्ते कए दियौ। हाथ मे छै केसौर के छिलका। हैया ले, हैया ले, हैया ले। ए बुढ़िया तखन कथी डायलॉग मारने चलियो बैगन वाली। हाँ। हैया ले। हैया ले। बैगन कुच लेलकै। बुढ़िया कथी के हैया ले। तहिना मैया की भेलै था जे तखनी हम जे गेलियो ने अथी हटिया पर, तऽ गेलियै तऽ बैगन लेलियै। बैगन जे लेलियै तऽ 15 टका मे आधा किलो लेलियै ने सर। हाँ, 15 टका मे आधा किलो लेलियै। कहलियै प्लास्टिक नहि छै, कहै छै प्लास्टिक नहि छै, तऽ की केलियै झबिये मे हम कसि लेलियै, 2टा एहिमे आ 2टा ओहिमे। तऽ कहै छै हैया ले, तऽ साँक आ कहलियै अखनी हैया ले। अखनी 10 गोरा लाइव मे जुड़ल छियै। बैगन झेबी मे खोचि लेलकै, 15 टका के आधा किलो देलकै, 30 टका किलो देलकै बैगन। तेना अहाँ अपन हमरा आरके कहलकै दू 20 शब्द टके राखि दियौ। बैगन, अहाँके 30 टका देलक, हमरा ओकर 20 टका कहलकै बैगन। तहिना अखनी जे छै से हम जे छै से अंटी से जे हमर माता रानी के रोल करैया, तऽ जे छै से 2 शब्द राखि दैके लेल रामलाल कॉमेडी टीम प्रति, और जे छै से हमरा आरके कते काम काज करै छी, केहन तरहसँ काज करै छी, केहन तरहसँ टीम चलैया, की केना, और वीडियो सब कोन कोन केना केना आबैया बनैया नीक नीक वीडियो सब, से 2 शब्द हम अपन माता रानी के रोल करैया गाय घाट वाली उर्फ सुनीता आंटी से हाँ, आब रिक्वेस्ट बूढ़ करै भए छी। गेलियै, पहिले रामलाल के बहू बनै छलियै, आब बेटा के माय बनै छियै, बूढ़ तऽ साउस बनै छियै। साउस बनै छियै, बुढ़िया भए गेलियै। हमरा आरके वीडियो देखब आब, हमरा आरके रामलाल आ रामलाल के घर वाली गाय घाट वाली बूढ़ भए गेलियै, आ बेटा पुतोह भेलै, पोता पोती भेलै, तऽ आब अथी चेंज भऽ गेल छै टॉपिक, बुझलियै। आओर मजा मजा मजेदार कॉमेडी आबैया आओर हँसी हँसाबै वाला, घर परिवार मे अपना सबके देखै वाला, ताहि दुआरे आओर देखू आओर एकदम खूब खुशहाल रहू, सब परिवार साथ मे मिलके देखू, आओर लाइक सब्सक्राइब कमेंट शेयर सेहो करि देब। आओर तहिना एकटा बात हम सुनलहुँ जे अहाँके माँ सीरियल कहि कऽ जे अहाँके मेन भूमिका छै सीरियल मे, तऽ ओहिमे की कहै लए चाहै छियै? ओहिमे उ सीरियल जे माँ सीरियल तऽ अखनी नहि भेल छै ने अपलोड, नहि भेल छै, नहि भेल छै। जब उ माँ सीरियल हेतै ने अपलोड, तऽ यहाँ आरके अते नीक अते सुन्दर ओहिमे छै कहानी स्टोरी कि दिल खुश भए जायत। माँ बेटा के की होइ छै ने एकटा से उ जब देखबै तब अहाँ आरके पता चलत। अखनी की कहब, माँ बेटा से सब जानै छै संसार मे जे माँ बेटा के रिश्ता की छै, बुझलियै। ओही पर आधारित बना रहल छियै हमरा आरके और काम कर रहल छियै। जब अपलोड हैत तब देखबै। तहिना बलराम के सिंह के यऽ मैथिली गीत एकटा गाय घाट वाली सुना दिअ। मैथिली गीत अहाँके जे होइए 2 पैंत मात्रे बलराम जी के लागी। कहै तऽ कला यादे नहि रहै छै, बाद मे भने निका याद रहै छै। कथी कहबै अहाँ कहू ने, हम नहि कोनो गीत कहि दिअ ने। तऽ याद पारू ने कोनो। चलू न सजना प्यार करब नदी नाव में, चलू न सजना प्यार करब नदी नाव में, संगे संगे पीरत लगाब पीपल छाँव में। तहिना मनीषा जी सो अहाँके गुलाब फूल भेजना यऽ। Thank you. और जे छै से अहाँके कहैया नमस्ते, नमस्कार, प्रणाम। नमस्ते, नमस्कार, I love you. और तहिना अपने जे छै से अहाँके नीक नीक वीडियो सब कोन कोन चैनल पर अपलोड होइ छै, दर्शक भगवान के कहि दियौ एक बेर। धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चान, रामलाल जी, मैथिली दिल लगी। चलू और किछो कहै लए चाहै छियै दर्शक भगवान सबके? हाँ, हमरा और के, हमरा और के, हमरा और रामलाल जी के जतेक माया प्यार देलियै तहिना अखनी हमर बेटा और रामलाल जी के बेटा, मतलब हमरा और के दुनू प्राणी के बेटा धीरज काम कर रहल छै, ओकरा बेसी से बेसी माया प्यार दियौ, साथ सपोर्ट दियौ और अगाड़ी बढ़ा दियौ ओकरो। धन्यवाद। चलू तऽ और अहाँ से आब छुटब हम सब। हाँ। तऽ चली दर्शक भगवान, आब हम अहाँ सबके परिचय कराबै लए जा रहल छी जे रामलाल कॉमेडी टीम के तऽ कही अहाँके कमेंट केना यऽ तऽ विवाह रजक सेहो जुड़ल यऽ लाइव मे। आओर तहिना जे छै से बलराम जी कहैया अहाँ सब फिल्म कहिया बनेबै, तऽ की कहबै? फिल्म अगाड़ी के दिन मे सोचि रहल छै, विचारि रहल छै, अगाड़ी के दिन मे बनेबै, हेतै, बहुत जल्दी आबि रहल छै। और तहिना रामलाल कम्युनिटी टीम के नया माय के रूप रामलाल के माय जे आयल यऽ तऽ हुनका जे छै से हम दुइ शब्द राखि दै लए, जे अखनी माछ जे छै से बना रहल यऽ, तऽ हम अपन दादीके दुइ शब्द कहै छी राखि दै लए। तऽ तहिना अहाँके लिखने यऽ बलराम जी गायघाट वाली के लिखने यऽ राधे राधे माता जी सबका भला हो, से कहैया। हमही के ऊ छियै माता जी, ए, हम नहि, अहाँके कहैया, हमर माता रानी छियनि ताहि दुआरे। आओर चली हम जे छै से अहाँके हम अपन दादी से भेटा रहल छी जे एतऽ खाना बना रहल छै। तऽ दादी ई हँसै छलै। तऽ जे छै से दादी जे छै से अखनी जे छै से लाइव मे छी, तऽ तोरा जे छै से बहुत सारे लोग हम देख रहल छौ, तऽ अपन दुई शब्द राखि दही जे माछ तू आइ बनबै छी और रामलाल कॉमेडी टीम संगे काज करै छी, से बात हम दुईटा राखि दही। आब कोनो नीक बेजा एते दिना काम केली, केहन लगलो, नीक लगलो की, और जे छै से केहन तरहके वीडियो सब बनबै छी, नीक नीक वीडियो रहै छौ तोरा आरके देखै छियौ, खराब वीडियो सब नहि ने रहै छौ की, सएह बात सब कोनो? हँ, हमरा सबके खराब वीडियो तऽ नहि बनै छियै, नीके बनै छियै। आब दर्शक भगवान सबके केहन लागै छै से कनि एकरा देख देबै, नीके कनि एकरा बुझि देबै। हम रामलाल के my my छियै जी। बदमाश छै हमर घर, नया माय छियै हम ओकर रामलाल के जी जी। और सम्पूर्ण दर्शक भगवान सब अखनी जे छै से माता रानी के हमर दादी के बहुत तरह से माया प्यार दए रहल छी अपने सब, जहिना जहिना दोसर माता रानी छलै रामलाल के जे प्यार देलियै ओहिना बहुत सारे प्यार दए रहल छी, आशीर्वाद दए रहल छी और वीडियो सबके पसंद कए दै छियै। अहिना हमरा आरके टीम के साथ सपोर्ट करी और माया प्यार दी, धन्यवाद। तऽ चली आब जे छै से अहाँ आरके हम मैया लास्ट लास्ट में किछो कहै लए चाहै छी दर्शक भगवान के? दर्शक भगवान के हम इएह कहै लए चाहै छियै जे हमर बुते की होइ छै केना होइ छै सेहो करि देबै, कनि माय समझ के कनि प्यार करि देबै। कमेंट में अपने सब जानकारी करायब। हँ, जानकारी करा देब। चलू तऽ आब हम रामलाल कॉमेडी टीम के ओ फनकार से भेटाबै लए जा रहल छी जे digital ID I T manager जे कहबै से वीरेंद्र मेहता जी। चली वीरेंद्र मेहता जी welcome. जी नमस्ते, नमस्कार, सब गोटे में प्रणाम यऽ। और अपने जे छै से रामलाल कॉमेडी टीम में काज कए रहल छियै, केना लागैया और एते दिना काज केलिए और मेन जे छै से कैमरामैन प्लस जे छै से हल्का फल्का डायरेक्टिंगो, बहुत तरह से डायरेक्टिंगो अहाँ करै छियै, डायरेक्शनो दै छियै और एडिटिंग के काज सेहो हम करै छियै अपने, तऽ अपने जे छै से केहन लागैया और केना लागैया और रामलाल कॉमेडी टीम में एते दिन काज केलहुँ, की कहै लए चाहै छियै दर्शक भगवान सबके? क्रूर सिंह, क्रूर सिंह। चली तऽ लाइव छी, अपने दुई शब्द राखि दियौ, की कहै लए चाहै छियै दर्शक भगवान सबके जे अहाँ आरके वीडियो सब बहुत तरह से दर्शक भगवान सब माया प्यार करैया, साथ सपोर्ट दैया, आशीर्वाद देने यऽ, कहियौ ने। तऽ अपने दुई शब्द राखि दियौ। घरवाली देख लेतै अखनी मोछ पकड़ि कऽ मुँह पर माथ उठा। तऽ लास्ट में किछो कहि ने दियौ। कहियौ ने। वीरेंद्र सर। जी, अहाँ सबके जे है ने से हमरा सबके कॉमेडी केहन लगै छै ओ यूट्यूब के जे है से कमेंट बॉक्स में बतायब। और तहिना जे छै से अपने जे छै से रामलाल टीम संगे जे काज करै छियै तऽ रामलाल टीम के कोन कोन चैनल छै सर बता दी। जी, रामलाल के अपन पर्सनल चैनल मैथिली चांद, मैथिली दिल लगी, धीरज इंटरटेनमेंट, मैथिली दिल लगी और रामलाल कॉमेडी किंग। आ रामलाल जी सबके जे है से अहाँ सब माया प्यार देबै, साथ सपोर्ट कर देबै और अहाँ सबके हमरा सबके जे है से काम काज केहन लगै छै ओकर सेहो कमेंट बॉक्स में प्रतिक्रिया देबै। निमन लगैया अथवा नहि निमन लगैया सेहो जानकारी करबैत रहब, बेर बेर में जानकारी करबैत रहबै तऽ हमरा सबके जे है से काज करे ला बढ़िया लगतै। जी लास्ट में कहियौ की कहै लए चाहै छी? जी लास्ट में की कहब, एनाहिते जेनाहिए ओनाहितो तऽ माया प्यार दर्शक भगवान दैते छै आओर बढ़िया जकाँ दै वएह छै। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। आब जे छै से हम ओ फनकार के लए कऽ जा रहल छी जे रामलाल जी के पिताजी के रोल करैया, तहिना जे छै से ओ दादा के दू शब्द राखि दै के लेल हम जे छै से लाइव मे कुछ कहै छी। ई हटा नहीं तऽ ओ दादी के ई दादी के दियौ आंटी। तखनी जे छै से हमर साथ मे दादी दियौ ने। अखनी हमर साथ मे रामलाल जी के जे पिता के रोल करैया जे हमर दादा छी, तखनी जे छै से आब हम सम्पूर्ण रामलाल कॉमेडी टीम से बात करेलहुँ, कैमरामैन, तकर बाद गाय घाट वाली, रामलाल जी के कनिया और रामलाल जी के माय से सेहो बात करेलहुँ और तहिना अखनी रामलाल जी के पिताजी से देख रहल छी। तऽ अपने दू शब्द राखि दियौ, रामलाल टीम में काज करै छियै, केहन तरह से अहाँ आरके नीक नीक वीडियो यऽ और पब्लिक से हम, दर्शक भगवान से हम बहुत तरह से माया प्यार करैया अहाँ आरके, तऽ दर्शक भगवान से हमके की कहै लए चाहै छियै? सबसे पहिले हम गोर लागै छी, नमस्कार पूरा दर्शक महान भाव सबके करै ले चाहै छी। कथी ले तऽ हमरो के एकटा एहन कॉमेडी करै छी कि समाजमे जे विकृति जे समाजमे बिगड़ि रहल छै, जे समाजमे जे पहिलका रीति रिवाज रहै, जे पुराना जे समाज गार्जियनके जे जे विचार जे समाजके जे मान्यता दए रहल रहै, से मान्यता अखन नया नवयुवक सब कनिकरा नहि दए रहल छै। ताहि दुआरे हम चाहै छियै से एकै दाबि एहन नहि भटकू, काल्हि खेमा पुरानो आपन पुरखा, आपन समाज, आपन पिता, आपन माता, आपन बाबा दादी सबके भी कुरा बात बुझिके एहि सबमे चलू। काल्हि खेमा एहि समाजमे कोइ नहि आयल छै से काल्हि आपन कुछ करिके आ बगिके जाइके लागै, छोड़िएके जाइ लए पड़ै छै। ताहि दुआरे हम चाहै छियै ई जे ई जे एकटा सामाजिक हमन जे बना रहल छियै हमरोके एहन कॉमेडी वीडियो, तऽ एहिसका छै हमर धीरज इंटरटेनमेंट र आ रामलाल जी आ के छै? दिल मैथिली दिल लगी रामलाल कॉमेडी, ई सब में नया नया वीडियो सब तैयार कर रहल छी, से देखे के लागी दर्शक महान भाव सबके या श्रीमान सबके हम हार्दिक नमन गोर लागै छी, से देख देब कहि के लागी आ देखब से अनुरोध करै छी, गोर लागै छी। चली, बहुत बहुत धन्यवाद अहाँके सम्पूर्ण दर्शक महानुभाव लोकनिके। और जे छै से जाइत जाइत आर लाइव के एंड हम सब गोटा से करेलहुँ, लेकिन मुख्य आदमी रामलाल जी से नहि भेटेलहुँ, कियाकि रामलाल जी जे छै जे कोन मीटिंग में गेल यऽ, ताहि दुआरे आब हम एहि लाइव के एंड करब रामलाल जी के my guy घाट वाली के साथ एंड करब। तऽ आंटी, आंटी, आब ई लाइव के हम एंड करबै तऽ अपने जे छै से अहाँके घरवला यानी कि रामलाल जी हमर पप्पा नहि छै, मीटिंग में गेल छै, तऽ एहि लाइव के अपने एंड कए दियौ और जाइत जाइत दर्शक भगवान सबके की कहै लए चाहै छियै? दर्शक भगवान सबके ई कहै लए चाहै छियै, हमरा आरके बेसी से बेसी माया प्यार साथ सपोर्ट के अहाँ सबके जरूरत छै हमरा, बुझलियै की लऽ तऽ यहाँ आरके साथ सपोर्ट जते करबै ने ओते हमरा आरके अगाड़ी बढ़बै, अहाँ आरके नहि करि देबै ने तऽ हम अगाड़ी नहि बढ़ सकबै, बुझलियै ने? ताहि दुआरे और हमरो आरके पर्सनल चैनल के नाम भेल से लास्ट में कहि दै छी, धीरज इंटरटेनमेंट, मैथिली चान, रामलाल जी, मैथिली दिल लगी और एकटा और चैनल छै ने, Ramlal comedy king, Ramlal comedy king, Ramlal ji, Ramlal ji, ई चैनल से हमके देखब, ई चैनल सब पर देखब वीडियो हमरा आरके सब दिन डेली बाय डेली अपलोड भए रहल छै, एक से एक नया कॉमेडी, बुझलियै? और अहाँ आरके आरके घर परिवारमे सब गोरे मिल जुलि के देखू हमरा आरके साथ सपोर्ट लाइक कमेंट सब्सक्राइब सेहो करि देब आओर कमेंट के द्वारा हमरा आरके केहन काम भए रहल छै ओ जरूर बतायब। धन्यवाद। तऽ चली आब हम जे छै से लाइव एंड करै लए जा रहल छी। सम्पूर्ण दर्शक भगवान सब जहिना अपने जे छै से धीरज ब्लॉग्स चैनलके बहुत तरहसँ माया प्यार आओर आशीर्वाद दऽ रहल छियै, अहिना अपने सब जे छै से आशीर्वाद बनेने रही आओर बहुत तरहसँ माया प्यार भेटैए। ताहि दुआरे अपने सब जे छै से ई चैनल पर आशीर्वाद प्यार बनेने रही आओर अपने आरके समक्ष ब्लॉग वीडियो हमर एहि चैनल पर जे अपलोड होइ छल, लेकिन वीडियो सब रुकलाके कारण सब हम जे छै से बीच बीचमे जे छै से रामलाल कॉमेडी वीडियो सब अपलोड करै छियै। इहो वीडियो सबके अपने सब बेसी से बेसी जे छै से सब दो माया प्यार करी और अपने सबके नया नया ब्लॉगो वीडियो और कॉमेडी वीडियो अपलोड करबे। हस्त धन्यवाद, गुड नाइट, बाय, शुभ यात्री और माता रानी से कामना करै छी सब गोड़ा अपने सब अपन अपन घर में नीक से रही, सुख शांति में रही। धन्यवाद।